हम करण जी अपन समस्त ग्रामवासीके गोर लगै छी। आइ एलहुँ हेँ एगो नया मुद्दा लऽ कऽ, जाहिपर कोइ नहि बात करऽ चाहै छथि, कोइ नहि। शायद अहाँ सब एते खुलि कऽ आइ तक सुननहो नहि हेबनि। सबसँ बड़का मुद्दा अपन सबके की आइ काल्हि मालूम अइ? पढ़ाइ। एहिसँ बढ़ि कऽ मुद्दा किछु नहि अछि। सबसँ बड़का कमजोरी अछि अपन सबके पढ़ाइ, बुझलियै? हर ना हर राज्यके नाम, हर प्रदेशके नाम रोशन भऽ रहल छै, लेकिन अपन सबके नाम, अपन राज्यके नाम साफ पढ़ाइ मामलामे मिट्टीमे मिलल जाइए। एहिसँ बढ़ि कऽ आब सोच किछु नहि भऽ सकै छै, बुझलियै? तऽ विद्यार्थी भाइ सबसँ निवेदन अछि, अहाँ सबसँ विनती अछि जे अपना राज्यके नाम, अपन माँ पिताजीके नाम, अपन गाँव घरके समाजके नाम रोशन करै लए अहाँ सबके सामने आबऽ पड़त। अहाँ सब सामने नहि एबै तऽ अहाँ सबके प्रति कोइ नहि लड़ाइ करता, बुझलियै? गाँव समाजसँ विनती अछि, बार बार विनती करै छी जे अपन के इसकुलके हालत बहुत खराब भऽ गेल छै। अहाँ सब सहयोग करियौन इसकुलमे मास्टरजी सबके, तऽ मास्टरजी सब पर विश्वास है अपना सबके जे अपना सबके पढ़ाइके नाम, बिहारके नाम, खास कऽ मिथिलाके नाम रोशन कऽ देता, बुझलियै? सबसँ बड़का मुद्दा पढ़ाइ अछि, बुझलियै? गाँव समाज तऽ गाँव समाजके तऽ बुझिते छियनि जे ओ सब तऽ भगवान होइते छथिन, हुनका बारेमे हम अहाँ नहि बाजि सकै छियनि। आओर रहलै बात सच बजबनि तऽ ओहि सच पर सबसँ पहिले अहाँके बुरा साबित करै लए सब कोइ ठाढ़ भऽ जेता, लेकिन सच बजबाक चाही, बुझलियै? आइ काल्हि देखियौ सरकारी इसकुल लए अपन सबके सरकारी इसकुलके पढ़ाइ होइ छै, सरकारी नौकरी लए, सॉरी, सरकारी नौकरी लए, माफ करब। आब कहू, लाख 2 लाख नौकरी रहै छै अपना सबके, आ ओहि लए करोड़ो विद्यार्थी, लाख कई लाख विद्यार्थी जे छै से तैयारी करै छथिन। अब कई लाख में से 1,50,000 के नौकरी मिल जाइ छनि तऽ ओहिना छोड़ि दियौ ने, पूरा के पूरा ओहिना रहि जाइ छथिन। हर साल 1,50,000 नौकरी लेल करोड़ों के लगभग आदमी विद्यार्थी तैयारी करै छथिन। हर साल ओते ओते विद्यार्थी तैयारी होइ करै छथिन। अब सोचू, करोड़ों में से 1,50,000 के नौकरी मिलतनि आ बाकी के जिंदगी भरि संघर्ष करे में लागि जाइ छनि जे हमरा नौकरी हैत, आइ हैत काल्हि हैत, आइ हैत काल्हि हैत, ओहीमे निकलि जाइ छनि। आओर ओ डिग्री लऽ कऽ हम अहाँ कोनो आओर जगह नौकरीके सिफारिशमे जाइ छियनि तऽ हँसि कऽ मजाक उड़ा कऽ हमरा अहाँके ओतऽसँ साइड कऽ देल जाइए। तऽ एहिसँ बड़का बेइज्जती अपना से की भऽ सकैए? एहिसँ बढ़ि कऽ बेइज्जती नहि भऽ सकैए, बुझलियै? तऽ ई अपना विद्यार्थिए सबके आ विद्यार्थी बौआ सबके जे अपन गाँव घरके नाम, अपन माँ बाबूजीके नाम एहि तरहसँ रोशन करियौ, अपन राज्यके नाम एहि तरहसँ रोशन करियौ जे हमहूँ अहाँ कतहु जइयौ ने तऽ झण्डा गाड़ि कऽ जइयौ, गर्वसँ कहबै जे हम बिहारके छी, मिथिलाके छी, बुझलियै? गाँव समाजमे टोलमे यदि एगो बच्चा गलत करै छथिन तऽ हुनका साथमे 50 गो बच्चा गलत करऽ लगै छथिन, लेकिन एगो बच्चा नीक करै छथिन तऽ हुनका साथमे रहैवला 50टा बच्चा नीक काम करऽ लगै छथिन। तऽ तहिना छै, टोलमे एक आदमी आवाज उठेबै अच्छा तऽ अहाँ सङ्गे कनि लेटे सही लेकिन पूरा समाज अहाँके साथ देता। लेकिन किनको आगा बढ़े पड़त, समाज पर विश्वास है जे कनि देरे सही लेकिन नीक काम में अहाँके जरूर साथ देता, बुझलियै? तऽ सबसँ बड़का मुद्दा अछि और ई इज्जत अपन सबके किनका हाथ में अछि तऽ मास्टरजी सबके हाथ में और अपना सबके विद्यार्थी आ विद्यार्थी बौआ सबके हाथ में, बुझलियै? हम अहाँ पढ़ाई के नाम पर आइ काल्हि मजाक समझि लै छियै जे एह डिग्री लऽ लेलहुँ, बाप रे बा, हम बुझै छियै हम अहाँ जे आब एहिसँ बढ़ि कऽ की हेतै, लेकिन ओहि डिग्रीके घरसँ बाहर निकलियौ तऽ की कहू, कोनो मतलबके नहि रहि जाइए। बुझलियै ने? 15 साल 20 साल माँ बाबूजी सब हमरा अहाँके जी जानसँ जाहि कष्टमे जाहि हालातमे पढ़बै लिखबै छथि, तऽ हुनका सबके विश्वासके हम अहाँ तोड़ि दै छियनि। बुझलियै ने? तऽ ओहि लऽ कऽ विश्वास नहि तोड़ियौन, बड़ा कष्ट होइ छनि। आओर हमहूँ अहाँ कतहु जाइ छी डिग्री लऽ कऽ आ एहि तरहसँ सुनै लए मिलैए या एहि तरहसँ मजाक बना कऽ हमरा अहाँके साइड कऽ देल जाइए तऽ कते खराब लगैए। तऽ ई लाज प्रतिष्ठा हमरे अहाँके बचबऽ पड़त। पढ़ाइके मजाक नहि समझियौ, बुझलियै? आ रहलनि सरकारी इसकुलके अपन पढ़ाइ सिर्फ सरकारिए नौकरी तक लए होइए। करोड़ो करोड़ो विद्यार्थी तैयारी करै छथिन, 50,000 लाख विद्यार्थीके नौकरी मिलै छै ने, हर साल एतबे नौकरी रहै छै आओर एते विद्यार्थी तैयारी करोड़ो करोड़ोके लगभगमे विद्यार्थी तैयारी करै छथिन। सरकार कहै छथिन 10 लाख 20 लाख 50 लाख नौकरी देब, ओ तऽ कतहुसँ नौकरी खरीद कऽ नहि अनथिन, ओ तऽ अपन रोटी सेकै लए कहबे करता। तऽ हर सरकार अहिना अहाँ सबसँ वादा करता, हमरा अहाँके ओहि तरहसँ बढ़िआँ जकाँ जे छै से सेक कऽ उल्लू बना देता, लेकिन हमरा अहाँके हुनकर बात पर नहि चलैके अछि। हमरा अहाँके सरकारसँ एकेटा चीज लए लड़ैके अछि जे शिक्षा फ्री छै तऽ शिक्षा हमर अधिकार अछि, हमरा पूरा ताकतके साथ हमरा शिक्षा लेबाक अइ। यदि शिक्षा हमरा भरपूर मिल गेल ने तऽ शिक्षा भरपूर मिलला बाद हमरा किछु मांगैके जरूरत नहि पड़त सरकारसँ, सब चीज बढ़िआँ भऽ जेतै। कहै छै पढ़ाइ हमर मजबूत रहत ने, शिक्षा मजबूत रहत ने, तऽ नौकरी हमरा भीख मांगि कऽ नहि लेबऽ पड़त, नौकरी हम लड़ि कऽ लऽ लेबै, लड़ि कऽ लऽ लेबै, हमर पढ़ाइ मजबूत रहतै तऽ। दोसरो राज्यके बच्चा सब सरकारी इसकुलमे पढ़ि पढ़ि कऽ प्राइवेट इसकुलवला सबके फेल कऽ देने छथिन, किएकि मास्टरजी सबके अहंकार हेबाक चाही अपने आप पर जे प्राइवेटो इसकुलके मास्टरजी मास्टरे जी होइ छथिन आओर हमहूँ सब एगो मास्टरे जी छी। तऽ अपना सबके मास्टरजी सब एहि तरहसँ शायद नहि सोचै छथिन, लेकिन दोसर प्रदेशमे मास्टरजी सब एकेटा ठानि लै छथिन जे हम मास्टरजी छी, यदि विद्यार्थीके एहि तरहसँ मजाक उड़ायल जाय तऽ विद्यार्थीके मजाक नहि उड़ायल जाइ छै, विद्यार्थी हमर भविष्य अछि, हमर मजाक उड़ि रहल अछि। बुझलियै? तऽ मास्टरजी अहाँ सबसँ विनती अछि जे बिहारके भविष्य, बच्चा सबके भविष्य अहाँ हाथमे छै। हम अहाँ कहै छियै जे गार्जियनके गलती होइ छनि, नहि, ओ नियम कानून अहाँ सबके बनबऽ पड़त। अच्छा नियम कानून बनेबनि तऽ गार्जियन अहाँ सबके फुल सपोर्ट करता। आ गार्जियन सबमे तऽ गलती छै ने, पहिले हमरा सबके मास्टरजीके नामसँ एहि तरहसँ मने ज्ञान देल जाइ छलै जे मास्टरजीके नामसँ हमसब हर बुराइसँ पाछाँ रहै छलियै। आ आइके तारीखमे गार्जियन सबके एते बड़का गलती छनि, मास्टरजी अपना तरफसँ एगो चॉकलेटो खुआ दै छथिन बच्चा सबके तऽ ओ लाठी डण्डा लऽ कऽ आबि जाइ छथिन जे हमरासँ बिना पुछले हमरा बच्चाके चॉकलेटो किया देलहुँ। तऽ गार्जियनमे तऽ गलती छै ने, लेकिन मास्टरजी अहाँ सबसँ अनुरोध अछि जे अहाँ सब किछु एहन नियम कानून बनबियौ जे अपन बिहारके मिथिलाके इज्जत बचा सकै छियै, अहाँ सब बचा सकै छियै, ई पूरा विश्वास छनि समाजके। आओर मास्टरो जी सबमे कनि मनि छनि दिक्कत। आइ काल्हि देखियौ एकटा हर टोला टोलामे हमरा बुझाइ टोल सबमे इसकुल खुलि गेलै, हर एक टोल पर 2 टोल पर 3 टोल पर एकटाके इसकुल अछि। 50टा 100टा विद्यार्थी ओहि इसकुलमे नहि जाइ छथिन आओर 5-5 गो 7-7 गो मास्टरजी रहै छथिन। बुझलियै ने? तैयो अपन सरकारी इसकुलके बच्चा एते कमजोर किया होइ छथिन? आ पैसा 50,000 60,000 महीना ओहो सब उठबै छथिन, तैयो किया हमरा अहाँके बच्चा एते कमजोर होइया सरकारी इसकुलके? आओर प्राइवेट इसकुलके मास्टरजी सब 10,000 12,000 रुपैआ लै छथिन महीना, तैयो जे छै से ओहि इसकुलके विद्यार्थी किया एते पढ़ाइमे मजबूत होइए, मजबूत होइए? तऽ कहबनि गार्जियनके गलती छै। तऽ प्राइवेट इसकुलवलाके मास्टरजी सब विद्यार्थीके मारै पीटै नहि छथिन, ओहो किछु नियम कानून बनेने छथिन जे गार्जियनके ओहि चीजके मानऽ पड़ै छनि। तऽ तहिना अहूँ सब कोनो नियम कानून बना दियौ ने, सरकार अहाँके साथ देबे करता, समाजो साथ देता। ई अहाँ सबके बनबऽ पड़त, कियाकि अहाँके बच्चा सबके बिहार भविष्य, मिथिलाके भविष्य अहाँ सबके हाथमे छै। अपन मिथिला पाबनि धरती स्वर्गसँ सुन्दर छै, अहाँ सब चाहबै तऽ आओर सुन्दर बना देबै, बुझलियै? तऽ ताहि लऽ कऽ आओर एगो चीज मास्टरजी सबमे सेहो छनि, देखैत हेबै मास्टरजी सबके हर एक इसकुलमे टाइमसँ मास्टरजी सब नहि अबै छथिन। सब बारी बारी जे छै से टाइमके फिक्स केने छथिन। 5टा मास्टरजी छथिन तऽ जे आइ हम लेट आयब काल्हि, तऽ आइ अहाँ जल्दी आउ, परसू हम लेट आयब, आ टाइमसँ नहि अबै छथिन। एगो मास्टरजी टाइमसँ आबि जाइ छथिन आ 50टा 25टा विद्यार्थीके लऽ कऽ आगाँमे बैठा लै छथिन आ टेबल पर पैर राखि कऽ झुलैत रहै छथिन, मस्तमे रहै छथिन। फेर मास्टरजी सब अपन आरामसँ अबै छथिन। ई नियम बनबाक चाही, ई नियम बनबाक चाही जे एना नहि हेबाक चाही, किएकि अहाँ सबके हाथमे अपन राज्यके देशके भविष्य सब रहै छथिन। आओर समाज सबसँ विनती अछि, अहाँ सब एहि चीजपर ध्यान नहि देबै तऽ अबैवला दिनमे अपन सबके राज्यके, खास कऽ जाहि नगरी मिथिला नगरीके हम अहाँ छी, बच्चा सब भूलि जेथिन जे पढ़ाइ कोन चीज होइ छै, कियाकि शिक्षा फ्री छै। तऽ हमरा शिक्षा लड़ि कऽ लेबाक जरूरी अछि। हमर शिक्षा मजबूत रहत तऽ नौकरी लए भीख नहि मांगऽ पड़त, नौकरी हम लड़ि कऽ कतहु लऽ लेबै। तऽ ई जरूरी अछि। हमर वीडियो लम्बा भऽ जाइ छै तऽ एहिपर ध्यान मने बढ़िआँ देखल करबै अहाँ सब, बुझलियै? लेकिन मास्टरजी सब अनुरोध है मास्टरजी सबसँ, जेना अहाँके बच्चा तहिना अबैवला अहाँके इसकुलमे हर बच्चा अहाँके भविष्य छथि। जेना अहाँके घर तऽ जे विद्यालयमे अहाँ रहि रहल छियनि, पढ़ा रहल छियनि, ओहि विद्यालयके अहाँके अपनो घरसँ ज्यादा मान्यता देबाक चाही। हमरा सबके टोलमे जनिते हेबै, बुझिते हेबै, हमरा सबके टोलमे चलि जाउ, इसकुल अछि, ओहि इसकुलमे जखन अन्दर घुसैवला रास्ता पर जहाँ हालत देख लेबै, एहन विचित्र हालत अइ, एहन विचित्र हालत अइ जे की कहू, बर्दाश्तसँ ज्यादा भऽ जायत। आओर बाहरसँ देखबै तऽ कचरपट्टियोसँ ज्यादा इसकुलके हालात। तऽ ओ तऽ मास्टरजी सबके ध्यान देनाइ जरूरी छनि, ओहो लए समाजे नहि, मने समाजेके गलती ठहरब मास्टरजी सब। आ समाज सबसँ विनती अइ जे हर 2-3 टोल पर एगो इसकुल होइ छै, 4 टोल पर एगो इसकुल होइ छै, तऽ सिर्फ इसकुल पढ़ाइके प्रति अहाँ सब, इसकुलके प्रति अहाँ सब ध्यान देबऽ लगबै जे नहि, इसकुलके नियम कानून सही हेबाक चाही। मास्टरजी सबके काम छनि पढ़ेनाइ, तऽ पढ़बहे पड़थिन। आओर हमर सबके काम अइ बच्चाके आओर हमरा समाजके आओर अपना बच्चा सबके सहयोग केनाइ ओहि पढ़ाइमे मास्टरजीके साथ मिलकऽ, तऽ करहे पड़त। तऽ अबैवला भविष्य एहन रहत सबटा बर्बाद भऽ जायत अपना सबके। आओर एहिना हमरा अहाँके तऽ देश परदेशमे जाकऽ गुजारा नून रोटी लात जुत्ता कुकुरके जिन्दगी भऽ कऽ चलिए रहल छै, लेकिन अबैवला दिनमे हमरा धियापुताके मालूम चलल एहि तरहके स्थिति रहत तऽ जे परदेश गेल बौआ से लौट कऽ आयत कि नहि आयत, कियाकि स्थितिए एहन छै। आओर हमरा अहाँके स्थिति एहन बनि चुकल अछि, हम अहाँ एहि तरहसँ अपन इज्जतके बर्बाद कऽ रहल छियै, तऽ कनि सावधान भऽ जाउ। आ रहलै सरकारके बात, तऽ सरकार किछु नहि करता। कोनो सरकार एथिन ओ अहिना चेंज होइते रहथिन, जात हम अहाँ चेंज नहि हेबै ता सरकार किछु नहि कऽ सकै छथि। किया सरकार घरे घरे कोनो सरकार अहाँके नहि पूछता, इसकुले इसकुले जाकऽ नहि पूछता जे की दिक्कत अइ नहि अछि। हमरा अहाँके ओ चीज लऽ कऽ सरकार लग जाय पड़त ने, तऽ सरकारोके मोन लगतै ने ओहिके प्रति कदम उठेथिन। तऽ अपना अपनासँ मतलब रखै छियै। हमर बच्चा बड्ड नीक अइ, लेकिन हमरा बगलमे कोनो बच्चा गलत कऽ रहल छै तऽ नहि पूरा 10% बच्चावला 1% ओहि गलत बच्चावला असर हमरा बच्चामे घुसबे करतै। तऽ ओहि लऽ कऽ ई काम सबके बनैया, अपन टोलके, समाजके, गाँवके, राज्यके, जे जेना छै, राज्यके तऽ छोड़ि दे दियौ, अपना अपना टोलके खाली माहौल अहाँ सब ठीक कऽ देबै शिक्षाके प्रति, तऽ अपना सबके बुझियौ जय जय रहतै, कतौ झंडा झंडा गाड़ि देबै, बुझलियै ने। आइ काल्हि अपना सबके शर्मिंदगी क्या उठबऽ पड़ैया, सबसँ बड़का कमी अइ पढ़ाइ, आओर हकीकत छै, बुझलियै ने। अहूँ सब बुझैत हेबै, हम सच बजलहुँ हेँ तऽ अहाँ सब बुरा नहि मानबै किनको मने, लेकिन स्थिति एहि तरहके भऽ चुकल अइ, बुझलियै ने। आ रहलै प्राइवेट इसकुलके, बुझलियै ने, तऽ शिक्षा जहन हमरा सरकारीमे फ्री अछि आ पूरा बढ़िआँसँ अछि तऽ हम लड़ि कऽ लेब शिक्षा। आइ काल्हि नून रोटी खाइ लए तऽ परिवारके जुड़िते नहि छै, आओर प्राइवेट इसकुलके तऽ बुझिते छियै, ओ तऽ सबटा सरकारके छनि, शिक्षा फ्री छै तऽ प्राइवेट हुए चाहे सरकारी हुए, हर जगह शिक्षा फ्री हेबाक चाही। सेम आइ काल्हि कहै छै नया नया रूल, नया नया पढ़ाइ, तऽ नया नया रूल, नया नया पढ़ाइ, तऽ मास्टरजी सब तऽ नयो नयो मास्टरजी सब हेबाक चाही की। तऽ अहाँ सबसँ विनती अछि, निवेदन अछि जे अहाँ सब इज्जत बचा लिअ, नहि तऽ सरकारके नजरमे नहि अबियौ ने, जनताके नजरमे नहि अबियौ। बड्ड लापरवाही भऽ रहल अइ इसकुलमे, बुझलियै ने। गार्जियनके दोख नहि दियौ, गार्जियनके तऽ दोख छै ने कि प्राइवेटो इसकुल सबमे ओहि बच्चा सबके तऽ गार्जियन रहै छै कि नहि रहै छै। ओ सब कहाँ कहै छथिन गार्जियनके दोख छनि कि गार्जियन एना कि ओना, नहि। या सर प्राइवेट इसकुल बच्चा वलाके गार्जियन सब कोनो एहि तरहके बेकार व्यवस्थाके नहि रहै छथिन। बस स्थितिके हिसाबसँ प्राइवेट आ सरकारी भऽ जाइ छै परिवारके स्थितिके वजहसँ। तऽ ई चीज अहाँ सब बचा लिअ। विद्यार्थी भाईजी सबसँ निवेदन अछि, जहिया अहाँ अपन मिथिलाके शान बनि जेबै ने, आ पढ़ाइ सबसँ बड़का मुद्दा अइ पढ़ाइ, जहिया पढ़ाइ हमर अहाँके ताकतवर बनि गेलै ने, हर मुद्दा ठीक भऽ जेतै आ बिहारके नाम ओ देखबै 1 नम्बर पर आबि जेतै, बुझलियै। तऽ निवेदन अइ अहाँ सबसँ, बुझलियै, सबसँ बड़का मुद्दा पढ़ाइ अछि। आओर मास्टरजी सब, अहाँ सबसँ निवेदन अछि जे अहाँ सब 50,000 60,000 रुपैआ लै छियै महीना, बुझलियै, तऽ अहाँ सबके काम अइ पढ़ेनाइ। नया नया हिसाबसँ पढ़ाइ भऽ रहल छै, तऽ अहाँ सब रातिके जखन टाइम मिलैए अहूँ सब ओ चीजके पढ़ाइ करू, आओर इसकुलमे आबिकऽ अहाँके पढ़बहे पड़त, किएकि अहाँके पैसा मिलैए पढ़बैके। तऽ नियम ई हेबाक चाही, नियम हेबाके चाही, किएकि सरकारी इसकुलके मास्टर जी सब 50,000 60,000 महीना लै छथिन, तैयो हमर अहाँके विद्यार्थी एते कमजोर, आ प्राइवेट वाला 10,000 12,000 रुपया महीना लै छथिन, तैयो एते बुझिते छियै ताकतवर। तो हमरा अहाँमे अछि, हम अहाँ ताकतवर बनि गेलियै ने, हम अहाँ एक भऽ गेलियै ने, तऽ बिहार बिहार नहि रहि जेतै, मिथिला मिथिला नहि रहि जेतै। स्वर्गसँ सुन्दर मिथिला धाम छै, मिथिला नगरी छै, ओ चमकि जेतै। पढ़ाइ सबसँ बड़का। तऽ विद्यार्थी भाईजी सब, अहाँ सब अपना अपना गाँव घरके इसकुल पर ध्यान दियौ, अपना अपना टोलके इसकुल पर ध्यान दियौ, अबैवला भविष्यके बचा लिअ, बुझलियै। आओर झंडा गाड़ि दियौ, इज्जत अपन सबके बचा लिअ बिहारके, नहि तऽ अबैवला दिनमे, बुझलियै ने, आओर एहन गरीबी बढ़ल जाइए जेना ने 25 25 50 साल पहिले चोरी डकैती छलै, ओहि तरहके स्थिति भऽ जायत, आओर बेकार भऽ जायत अपन सबके स्थिति, नाम खराब भऽ जायत। तऽ बचा लिअ अहाँ सबके मास्टरजी सब, अहाँ सब विनती, अहाँ सब चाहबै तऽ नाम रोशन कऽ देबै एकदमसँ, जय जय कऽ देबै, ई विश्वास छनि समाजके, बुझलियै ने। आ सरकार पर नहि जाइके, सरकार किछु नहि करता, ओ हमरा अहाँके करऽ पड़त, बुझलियै। तऽ समाज सबसँ निवेदन अइ जे अपना गाँव घरके इसकुल पर ध्यान दऽ कऽ, मास्टरजी सबसँ निवेदन अइ, इज्जत बचा लिअ, भविष्य अहाँ सबके विद्यार्थी जेना अपन बच्चा तहिना समाजोके बच्चा, इसकुलमे अबैवला हर हर बच्चा, एक एक बच्चा, बुझलियै। तऽ ध्यान देबै, आओर ज्यादा वीडियो लम्बा भऽ जायत, बुझलियै। तऽ ठीक छै, माफ करब किछु गलती कहने हैत, लेकिन स्थिति जे देख रहल छै बहुत बेकार अछि, बहुत बेकार अछि। ई मास्टर जी सबके हाथमे बचा लिअ, कहबै समाज मने गार्जियनके गलती, गार्जियन अहाँ सब नियम एहन बनबियौ जे गार्जियनके मानहे पड़तनि। प्राइवेटवला नियम बनबै छै तऽ अहूँ नियम बना दियौ, सपोर्ट करबे करता, करबे करता। आ गार्जियन सबसँ अछि विनती जे बच्चा सबके भविष्य नहि खराब करियौ। आ सबसँ पहिले अपना सबके 10 बजेके टाइमिंग छै इसकुलके, सुबह 8 बजेके हेबाक चाही प्राइवेट जकाँ, कियाकि बच्चा सुति उठि कऽ कहै छै 10 बजे जायब इसकुल, तऽ एम्हरे ओम्हर घुमैत फिरैत बाध बोनमे भटकि कऽ इसकुल नहि जा पबै छथिन। आ जेना प्राइवेटवलाके सुति उठि कऽ इसकुलके टाइम टेबल रहै छै, हमरा जाइए पड़त इसकुल, सरकारियो इसकुलमे ओ नियम भऽ जाय तऽ बच्चा सब देखियौ जाय जाय भऽ जेतै, बुझलियै। नया पढ़ाइ नया नियमसँ पढ़ाइ तऽ मास्टरो जी अहूँ सबके नियम नया नियमसँ पढ़ाइ कऽ कऽ इसकुलमे बच्चा सबके शिक्षा देबहे पड़त, नहि तऽ हे भविष्य नहि खराब करियौ बच्चा सबके, बुझलियै। ठीक छै, प्रणाम, माफ करब। आ विद्यार्थी भाईजी सब, समाज सब, मुद्दावला बात अइ, वीडियो लंबा भऽ जाइए हमर, लेकिन बहुत मुद्दावला एहि पर कोइ नहि बात करता, कोइ नहि बात करता। तऽ अहाँसँ निवेदन अइ जे बिहारके भविष्य आ खास कऽ मिथिलाके भविष्य झंडा गाड़े लायक बना दियौ। अहाँ सब चाहबै तऽ बनि जेतै, आ मास्टरजी सब चाहथिन तऽ इज्जत बचा लेथिन आ एक नम्बर पर भऽ जेतै हमरा सबके बिहार आ मिथिला, बुझलियै। नियम ई हेबाक चाही, पढ़ाइ सबसँ बड़का कमजोरी, सबसँ गरीबी स्थिति बिहारके पढ़ाइके वजहसँ अइ, बुझलियै। अच्छा अच्छा डिग्री लऽ कऽ देखियौ ने बाजि नहि पबै छथिन दिल्लीमे, जे हम अहाँ नहि पढ़ल आदमी जे काम कऽ रहल कऽ रहल छियै ओहो सब बेकार बेकार काम अच्छा अच्छा डिग्री लऽ कऽ कऽ रहल छथिन, कियाकि सरकारिएवला डिग्री हुनका लग रहै छनि। तऽ पढ़ाइ एहि तरहसँ करू, सरकारीके पीछा छोड़ि दियौ आ निकलू आगाँ, निकलू आगाँ, बुझलियै ने। बहुत बड़ा संसार छै, जय जय रहतै। अखनो ने बिहारके नाम रोशन अछि, लेकिन कनि मनि लए गड़बड़ाइए शिक्षा मामलामे, बुझलियै। चलू जय मिथिला, स्वर्गसँ सुन्दर अपन मिथिला नगरी, मिथिला धाम, ओ जु मधुर भाषा अमृत अछि। चलू जय मिथिला, जय बिहार, जय भारत, बुझलियै। आओर माफ करब, ठीक छै, प्रणाम, चलू ठीक छै।